हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब पनीर दो प्याजा। ओहिके लेल देख सकै छी जे हम 3-4 प्याज लेलहुँ। प्याजके हम 3 तरहसँ काटब। एक तरह तऽ हम देखा रहल छी जे ई बीचके खण्ड कऽ के एकरा जते प्याजके पार्ट छै ओ हम अलग अलग छिलका एकर जेना छिलका उतारै छी ओहिना ने जते छिलका एकर छै अन्दर तक सब छिलका हम उतारि लेब। देख सकै छी जे कते सुन्दरसँ हम उतारि लेलहुँ। आ एक तरह ई डिजाइन छै, ई जेना चनाचूर सबमे जे काटै छी, भुजा सबमे खाइ लए जेना काटै छी, एकदम भुजिया कऽ के एकदम खूब मेही कऽ के जेना काटै छी, ओ तरहसँ ई प्याज काटलहुँ। तऽ दू तरहसँ हम देखा देलहुँ जे दू तरहसँ काटलहुँ। आ एक तरह आओर देखबै छी, ई खूब मोटा मोटा मोटगर मोटगर जे होइ छै कच्ची, जेना खाइ सब कच्चा प्याज खाइ सब लए काटै छी, ओना ई मोटगर कच्ची काटू। आब देख सकै छी जे हम तीनू तरह प्याज काटि लेलहुँ हेँ। एगो एकदम चनाचूर स्टाइल छै, एगो एकदम एक दोसर अन्दर तक छिलका उतारल वला छै, आ एगो खूब मोटा मोटा जे कटने छी मोटगर मोटगर ओ वला छै। आब इम्हर मसाला सेहो हम निकालि लेब जे की सब लागत। इम्हर हम लेलहुँ लहसुन, अदरक, लौंग, दालचीनी, इलायची, टमाटर, ई सब मसाला हम लेलहुँ। देख सकै छियै जे सब हम मसाला निकालि लेलहुँ। एहिमे जीरा नहि लेलहुँ हँ, जीरा अलगसँ देबै। एम्हर पनीर छलै से हम पनीरके हम कट कऽ लै छी। ई अपना अन्दाजसँ जे मोटा राखबै कच्ची तऽ मोटगरो रहऽ देबै, मगर अपन जे साइज राखब ओ साइजसँ हम अपन काटब। हम मीडियम साइज जे काटै छी, नहि बेसी नम्हरे रहतै नहि बेसी छोटे रहत। एम्हर हम पनीर फ्राइ करैके लेल कड़ाही चढ़ा देलहुँ। कड़ाहीमे हम तेल देलहुँ। एहिमे आब जतेक पनीर छै सब हम पनीरके खूब बढ़िआँसँ फ्राइ करब। एहि जगहपर तेल नहि लऽ कऽ अहाँ घिओ लऽ सकै छी, घिओमे फ्राइ होइ छै, मगर हम घी नहि दऽ कऽ हम सरसो तेलमे हम फ्राइ करै छी। आब एकरा खूब बढ़िआँसँ हम फ्राइ करब। देख सकै छियै सबटा हम पनीर दऽ देलहुँ। आब हमर पनीर एक तरफ फ्राइ भऽ गेलै, दोसर तरफ हम पलटि देलहुँ। एहिना एक तरफ आओर कनि हेतै तखन हम आब हम एकरा निकालि लेब। देख सकै छियै आब खूब बढ़िआँसँ हमर पनीर फ्राइ भऽ गेल। एहिसँ बेसी लाल टाइट नहि करबै, नहि तऽ ओ एकदम भऽ जेतै पकौड़ा। नहि तऽ ओ पकौड़ा नहि करैके छै, एकदम मीडियमेमे रहऽ देब। जेना देख सकै छियै जे कते नीकसँ हमर पनीर फ्राइ भऽ गेल। आब सबटा हम पनीर निकालि लेब जे हम फ्राइ केलहुँ। एगो प्लेटमे हम सबटा निकालि लेब, जते पनीर छै ओ सब हम निकालि लेब। तखन जे हम एगो प्याज जे छलै ओ छिलका उतारलवला अन्दर तक जे छिलकावला, ओ हम ओकरो हम फ्राइ कऽ कऽ बढ़िआँसँ निकालब। एकरो कनि हल्का लाल कऽ कऽ हम फ्राइ कऽ कऽ निकालब। जते ई डिजाइनवला प्याज छलै सब हम फ्राइ करब। तीनू तरह प्याज हम 3 बेर यूज करब, एक बेर नहि सबके यूज हेतै। आब एकरा हम ई वला प्याजके हम फ्राइ कऽ कऽ निकालब। देख सकै छियै जे हमर प्याज एकदम कनि लाल भऽ गेल है। आब एकरा हम निकालि लेब। सबटा प्याज हम एकरा निकालि लेब। आब जे हम प्याज टमाटर जे हम खड़ा मसाला लेने छलहुँ, प्याज छलहुँ मोटा मोटा प्याज छलै, ओ प्याज टमाटर अदरक लहसुन दालचीनी लौंग इलायची जते ओ मसाला छलै, आब ओकरो सबके हम बढ़िआँसँ फ्राइ करब। फ्राइ एकरो हम खूब बढ़िआँसँ फ्राइ कऽ के एकरो हम निकालि लेब प्लेटमे। देख सकै छियै सबटा हम मसाला दऽ देलहुँ। खाली एहिमे जीरा नहि देब, जीरा अलगसँ यूज हैत। एहिमे खाली दालचीनी लौंग इलायची अदरक लहसुन टमाटर प्याज सब हम फ्राइ करब। देख सकै छियै हमर फ्राइ भऽ गेल। आब हम जे फ्राइ केलहुँ से हम एकरा निकालि लेब आ निकालि कऽ एकर पेस्ट बना लेब। एकरा हम पीस लेब बढ़िआँसँ। मसालाके लेल इएह यूज हेतै, इएह मसालामे देब। आब इम्हर हम फोरनके लेल हम तेल देलहुँ। एहिमे खड़ा मसाला फोरनमे देलहुँ, लौंग दालचीनी इलायची जीरा सौँफ सब हम फोरनमे देलहुँ। आ फोरन बढ़िआँसँ जरतै। हरियरका मिरचाइ 2-3 टा काटिके सेहो देलहुँ। आब जे चनाचूर स्टाइलवला प्याज कटने छलहुँ ओ प्याज दऽ देलहुँ। ओ प्याज जते छलै ओ प्याज एकदम भुजियावला ओ प्याज दऽ देलहुँ। आब ओ प्याजके हम बढ़िआँसँ फ्राइ हैत तखन जे मसालाके पेस्ट बनेलहुँ ओ मसाला हम दऽ देलहुँ। अदरक लहसुनवला टमाटरवला जे फ्राइ कयल छलै ओकरे पेस्ट बनाकऽ हम देलहुँ। एकरा साथे साथे स्वाद अनुसार नूनो सेहो दऽ देब। मसाला देलाके बाद ओहिके बाद तुरन्त नमक सेहो दऽ देब स्वाद अनुसार। आ मसालाके हम खूब बढ़िआँसँ फ्राइ करब। आब जे घरवला यूज कयल मसाला छै ओ देब। 1 चम्मच हम लाल मिरचाइ बुकनी देलहुँ, 1.5 चम्मच हम धनी बुकनी देब, 1 चम्मच हल्दी पाउडर सेहो देब। बस इएह सब मसाला देब। गरम मसाला बादमे उतारऽ घड़ी देब। आब एकरा सबके हम खूब बढ़िआँसँ हम फ्राइ करब। देख सकै छियै जे हमर मसाला एकदम फ्राइ भऽ रहल यऽ। अहाँ सब वीडियो हमर अन्त तक देखब आ ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। आ जे आदमी चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ सब्सक्राइब कऽ लेब। आब जे पनीर छलै ओ पनीर हम मसालेमे दऽ देबै। आब एक दोसरके हम मसाला पनीरके दुनूके हम कनि 5 मिनट तक पकायब जे एक दोसरसँ घुल मिल जेतै। आ आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। आ ओ जे प्याज हम फ्राइ केने छलहुँ ओ प्याजो हम दऽ देब आ एकरा दुनूके आब बढ़िआँसँ हम पकायब। आब सङ्गे हम एते पर हम गरम 1 चम्मचके अन्दाज गरम मसाला सेहो दऽ देलहुँ। आब एकरा सबके हम मिला देब। मिलेलाके बाद देख सकै छियै जे हमर पनीर सङ्गे फ्राइ भऽ रहल यऽ। आ 1 प्लेट हम एकदम ताजा छाली रखने छलहुँ ओ छालियो हम दऽ देलहुँ। आब एकरा दुनूके छालियोके साथ हम एकरा भूजब। आब हमर भऽ गेल है। देख सकै छियै जे कते तेल छोड़ऽ लागल। आब हम अन्दाजसँ पानि देब, ज़्यादा झोरगर नहि रहऽ देब, एकदम गाढ़े एकर पेस्ट, एकदम गाढ़ा एकर रस राखब। एकरा रोटी साथे ई पूरी संगे बहुत ही सुन्दर स्वदगर लागत। चावल साथ खाउ चाहे रोटी पूरी पराठा जाहिके साथ खेबै ओ सबके साथ बढ़िएँ लागत। आब लास्टमे हम कनि कस्तूरी मेथी सेहो दऽ देब। आब धन्नीके पात हम काटिके सेहो रखने छी, आब कनि हम धन्नीके पात सेहो दऽ देब। आब हमर लगभग पनीर दो प्याजा बनिके तैयार भऽ गेल। आब हम एकरा उतारि देब। ब्लॉग केहन लागल ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब।